हमको भी उड़ा दो ना थोड़ा ड्रोन में। जानकी माता जरे नया साल मनाबै छी हमसब। बोलो सियावर रामचंद्र की जय। तो हमरा आशीर्वाद में कथी हो? जन्नत है। जन्नत। मत करो मुझसे इतनी मोहब्बत। फिर कहे कहा दून हमरा एते कुदबै है, कहा दून लैट जेतै। Happy birthday to you. Hello साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटेके। जय सियाराम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी सब गोरा नीक हेबै। तऽ हमरा सबके गुड मॉर्निंग। देख सकै छी भोरे भोरे डांस प्रैक्टिस सब भऽ रहल अइ आर सवेरे पूजा पाठ कऽ कऽ हमसब डांस प्रैक्टिस करैत रहै छी कोनो स्टेजके लेल, गीत सबके लेल। तऽ ई सब करनाइ बहुत जरूरी हइ। कतहु भी कोनो काज करै छी तऽ ओहिके तैयारी एकदम स्ट्रॉन्ग होबऽके चाही, ताहि दुआरे सब दिन उठिकऽ करैत रहै छी। आओर देख सकै छी, ई अहाँके सलहेस गीत छलै, ओहिके लागि स्टेज परफॉर्मेंसके लागि एकरा सबके हम तैयार कऽ रहल छलै। अहाँ सब देख सकै छी गाइस। ठीक है, सब चीज ठीक है। बिंदु के तो बिंदु के कनी गीतो गाबी आ दांत नहीं देखबी हमें। ओ दीदी पूरा पता है। पुरुष मात्र गाबऽ के, लास्ट के तऽ पूरा गाबऽ पड़तै। आए एते दिन पसीना तो दुआरे तू बुझा प्लीज बजा। नहीं, ओहि पर रहे ना त गहबर वाला जे सलेश जे गहबर ते में पूरा हंसी खेलत रहे आ जहाँ साइड वाला रहे तो सब मन मन हुआ एकदम पूरा सीन गहबर। साथी सब, तऽ प्रैक्टिस केलाके बाद हमसब चलि गेली मन्दिर, हम, अविनाश आओर आठी। कैलाकि आइ आठीके जन्मदिन सेहो छलै आओर नया साल सेहो छलै, तऽ सब तीनू गोरा मिलके गेलियै। Happy new year, happy new year. नया साल के बहुत बहुत शुभकामना। तऽ नया सालमे हमसब कतऽ आयल छी कहू? ककरा जरे मनाबऽ आयल छी? जानकी माता जरे नया साल मनाबऽ आयल छी हमसब। कथी लेबऽ? आशीर्वाद लेबे आयल छी जानकी जी से कि पूरा साल बढ़िया रहे, दंदनाइत रहे, है ना? बहुत भीड़ है गाइस, बहुत भीड़ है, बहुत भीड़। हाँ, भीड़ भीड़। तऽ हमसब प्रसादी चढ़ा लेली गाइस, देखिए। कते आइ नीक दिन छै जे भीड़ से तऽ बुझू बाते छोड़ू। बड भीड़ है। की जी के असली कुलदेवी। हाँ, आब भेलै ने बनी। अपने से अपने हमसब बाँटि कऽ खा रहल छी प्रसादी। चढ़ा लेली गाइस हमसब प्रसादी। आब एतऽ से विदा लऽ कऽ फेनो हमसब शूटिंग में जाइ छी आब। शूटिंग में जाइ छियै फेर रातिमे। नयाँ साल छ, लगाइहाल्नु, राम्रो दिन छ। ओम चन्दना। धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। ओम चन्दना, जय महादेव, लक्ष्मी गौरी। जय सियाराम। जय सियाराम। राम्रो बढ़िया दिन रहती है सब। जय महादेव, लक्ष्मी, हर हर महादेव। हर हर महादेव, हर हर महादेव। कते नीक लगी। ठीक है, पूजा कऽ के अयली जानकी मंदिर से। प्रसादी ले केना करिए जो नहीं देबो, जो कथी कर नहीं देबो, ले ले प्रसादी ले। दे दे दीदी। बोलो सियावर रामचंद्र की जय। जय कही, जय जय। नेगरी डोला के कहे। तू धरू नहीं दे के नहीं ले। कहने रहे कि फोन कर देता हूँ, फोन कर लेबे। देखिए और मांगे। गाइस, जानकी माता के प्रसादी खैला देखियो भैरव महाराज कते उत्साहित है। अइलियो प्रसादी ले। अब भयो ए बा बा। आई नेपाल में है। मार, कते दियो। पता है टाइम पर 5 बजे। हाँ। हाँ, निमन से ध्यान दियो, एक दिसन ध्यान दियो। ले आशीर्वाद ला। हमर प्रसादी छिने दीदी दुगू 1 मीटर दीदी। लड्डू गुला पेड़ा छिनल के लड्डू। हम लड्डू चढ़ेली, चलिए। तऽ गाइज आइ एकटा सॉन्ग के शूटिंग करे के लेल हमसब महेंद्र नगर के ई बड़का पुल्ला में चलि आयल छी गाड़ी लऽ कऽ अपन। पूजा भऽ गेल है, आब कनी देर में शूटिंग शुरू हेतै। ड्रोन उड़तै एतऽ पुल में, कते बड़का पुल है, अहाँ सब देख सकै छी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, बढ़िया से करू। देखियौ देखियौ, गर्मी आ गया ना। हमर आशीर्वाद लिअ ला खाली सब चलि अबियै। कहू हमर आशीर्वाद में कथी है? कही तऽ हमर आशीर्वाद में कथी है? जन्नत है। जन्नत, जन्नत के हूर लागे। खुश रह, खुश रह, खुश रह, बढ़िया से कर ले, तहलका मचा दे। गाइस हीरोइन तऽ हम लगै छियै। देखियौ गोर लागै छी दीदी। खुश रहू, बढ़िया से करू, तहलका मचा दू। हम कुदैक जाइ। हाँ गमाय के हमर वीडियो करे। देखिए हम अहाँ सबके वीडियो करै छी। सान रे, सान रे। देखिए एकरा ए ड्रोन वाला आए है, हमको भी उड़ा दो ना थोड़ा ड्रोन में। स्माइल। गीत नहीं गाओ। सही कहली, डायरेक्टर साहब पिता गेलखिन। देखियौ देखियौ, ओतऽ ई डिजर्ट में ए बालू। देखियौ गाइस कते दूर चलि गेलै, बालू में देखेबो नहि करी। कते छोट लगे, कते छोट लगे। अखिया तोहर जी, आय हाय। गीत नहीं सुनाई, आँखें नहीं, आँखें नहीं खुले है रौदा तते। बेसी रौदा हल्का सब फाड़तै। देखियौ साथी सब, ओतऽ सब ओतऽ छी, सब ओतऽ डांस केने। कथी रे खाइ छै एते एते के? आइ पेट फूलल जाइ है, देह एकदम भैंसी जकाँ भेल जाइ है, तऽ लटबे नहि। कहू तऽ साथी सब, पी पी कहे कहाँ दुन हमरा एते कुदबै है, कहाँ दुन लटि जेतै। अहूँ सब देखियौ कते मोटा गेलै पीपी। मधुमाछी गाइस, मधुमाछी गेमाई के देखियौ हम सब कतऽ। बाय बाय, बाय बाय मधुमाछी जी। एट आइ जन्मदिन के दिन फेनु ये मधुमाछी हमरा के लग देना तकै छियै आइ। दीदी सब गला पी के पता है? हाँ। कल अहाँ के अहाँ पीने छली से 2070। ओ वाह, मेरा जूठा पीने के लिए आपने दूसरा गिलास नहीं लिया। ओ my God, इतना प्यार मत करो मुझसे, इतनी मोहब्बत केकरा मत करो मुझसे, इतनी मोहब्बत। अरुण, ये सपना किसी और की है। ले Deepak. Yes I am over acting के दुकान। यस यस I am. जार लगे है, सब ठंडा ठंडा कुल कुल भऽ रहल है। ओके गाइस, तऽ हमसब शूटिंग खत्म करके अयली, बहुत थाकल छली। देख सकै छी हमरा सबके मुँह पर कते थकान बुझाइए। तैयो आठी के बर्थडे छलै तऽ छोट सिन सेलिब्रेशन केक कटिंग मात्रे कैली गाइस। और हमसब एहने छोट छोट सेलिब्रेशन कऽ कऽ खुशी होइ छी साथी सब। Happy birthday to you. Thank you thank you. इसका क्या करें? ये ये हैप्पी बर्थडे जागियो आ दिबा जा दिबा जा। हाँ, के काटने? जा दिबा जा। दिबा। दिबु, happy birthday to you, happy birthday to you. Dance करबै। हां। वाओ। देखी, सब कोई तैयार भ गेल, सब कोई तैयार करे लगबै। बेहोश भ जाए के स्टेज पर नाचते। बहु क्या निकालियो? गई my guys. करछुल लाउ न। अहाँ प्रोग्राम में नहीं जेबै ने? रुकू रुकू, अहाँ प्रोग्राम में नहीं जेबै? जय जी, प्रोग्राम में नहीं जेबै। हमसब प्रोग्राम में जा रहल छी, ताहि दुआरे हमरा सबके नहि लगत। ओके साथी सब, तऽ छोट सीन सेलिब्रेशन कैली आँटीके बर्थडे के। दिन भर एते बिजी रहली, तैयो आब प्रोग्राम छलै, नाइट प्रोग्राम इंडियामे, तऽ सब गोराके जाय पड़लै। हम तऽ नहि जाइ छी प्रोग्राममे, अहाँ सब सब गोटेके पता है। बौआ है दिभाके कारणसँ दिभा बहुत खोजैत रहै, रातिमे बड़ कनैत रहै। तऽ कनि बड़का होतै, ताहिके बाद हम प्रोग्राममे जेबै। फिलहाल अभी हम नहि जा रहल छी, हमरा रेस्ट करैके मौका भेटतै। लेकिन बेचारा एते गोराके, ई सब जते शूटिंगमे गेल छलै, सबके एकदम अभी राति भरि जागऽ पड़तै। बहुत मेहनत करै छी हम। पूरा लव you Mithila टीमके सब कलाकार सब, साथी सब, सब गोरा प्रोत्साहन देब, सब गोरा सपोर्ट करब। और ब्लॉग नीक लागत तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. जय सिया राम, गुड नाइट। सब गोरा नीकसँ रहब और धन्यवाद। फेरसँ भेटै छी दोसर ब्लॉगमे।